छोड़ दियो न काल्हि बरू अथी करबै जे काम अखन कहबै हम करबै से काम कथी काल्हि करबै हमे बुझलियै ने। अहाँ लिअ अहाँके तऽ ओहिना की न रहैया हमरा। एक बात कहू अहाँके बहिन के हम एते मानै छी तब जे लोक के कहना फुरैया हमर भौजाइ नहि नीक छै नहि मान छै कहू तऽ हम की करै छी अहाँके बहिन के से कहू तऽ। धिया पुता छै एखन बुझै ए धिया पुता यऽ कतबो करै छी ने तैयो नाम जस नहि यऽ। हमहूँ कहै छी एकटा ननैद छै की 2 बरस भए गेल बियाह केलासँ अहाँके तऽ अपन अहाँ की गम जे हम बूढ़ भए गेल छियै अहाँ धिये पुतेमे गिनती दै छियै माय बाबू लए आ ओ की भेलै छोड़ी तऽ एको रति नीक बोली बजैया से कहू तऽ हरदम एना ओना फटना के एना ओना करिते रहिय अखनियो या कोनो से तऽ ई चीज भेलौ भौजी भेलौ हल्ला करिते भए गेलै आओर कोनो काम नहि छै ओकरा। जेहने अहाँ छै तेहने बहिन एकोटा काम करे असगरे काम करे तऽ मोर एहने देह रहै सुखा गेलियै से कहू तऽ। खूब सुखा गेलियै की सुखेलियै नहि तऽ हरिया गेलियै ठमा। अपना जाने तऽ हम एते लगानी लगबैत रहै छियै हर समय। आलू बोरा उठबो नहि ये बोरा लाबू ने ओतऽ से। हमरा तऽ अहाँ जे छै से बुझाइ छै जे अधे उमरमे जे छै से काम करबै करबै मारि देबै। उठा कऽ कहै छै बोरामे राखै तऽ ओहिना ढेरिया नहि फूलै छै पकड़ू। उठाउ ने तऽ हम बरू अथी करै छी। अहाँ कथी करै छी देखै छै देखू या न अहाँके बहिन जे एहन चुरकुटी एहन तरे तर चुटी काटैया की कहब अहाँके रीस उठो या कुछो उठो तऽ रीस नहि उठता तऽ या कथी लू एहन बहिन छै हमरो रोक मायके बेटी छलियै कि नहि छलियै। आ एहिमे की भेलै यै अरे आलूमे कोन बेमारी एलै यै नहि यै कोदारि सब कचाल छै तऽ कथी भेलै ओहिमे ये करै छी ए कोदारि सब ई नहि एक रति देह लिबा के काम करैत रहै छै युवन जो दीवार नहि गेल छौ। टांग लऽ कऽ हम देब ठेल कऽ। हाथ में कथी भए गेल यऽ गर्दा लगै छै ने है घा भए गेल यऽ लागि जा खाय लए केहन लगैत रहै छै तऽ पुछबो ने लगै छै आलू के चटनी करू ये आ बनबू। घा भेल रहतै तऽ वही घा लऽ कऽ जे छै से सब कुछ तू करबिही घा भेलियै ये तोहर हर समय तोर जल टरेबा। एकटा काम करे लए देह लिबे ने करैया भाषण करै छै। पूरा कथी लए लाबलियो जाउ गो जाउ सुतू गो जाउ हम अपने असगरे काम करबै जाउ छोड़ि दे बरू चल जाइ छियै दुओ गोड़ा कनि कला नहि एहन काम जीरेबै तब एबै तब नहि करबै तऽ सब बूटा पड़ले रहि जायत से बुझियौ। हमरा जे रिस उठि जायत हम जाकऽ सुतब तऽ उठब नहि से हम कहि दै छी। ओ छोड़ी गेलै कतऽ ओकरे धारा हेतियै उठबैतियै से नहि जाउ ने हमरा सुतल यऽ कथी करैया कहब घरमे हरदम टीवी देखैत रहैया मोबाइल चलबैत रहैया ताहिमे नहि रहैया मोबाइल तऽ आइ काल्हि आलू बेच बेच रिचार्ज कार्ड भरैया मोबाइल मे हम नहि देखै छै। ओकरा कोन बियाह भेल छै जे लोग लग फोन करै छै घर वाला छै अखन वएह तऽ बात छै। कोनो बात नीक बात कहै छी ने अहाँके बहिनो के लगैया अहूँ के लगैया दिनेमे 200-200 टका सटबैया फोन मे तऽ ओकरा बियाह करबे ने केलियै तऽ घर वाला सब लोग गप करै छै फोनो तोन और ओकरा के छै गप नानो नानी मरि गेलै अपने बहिन से पूछब के या हम नीके बात कहै छी अहाँके ओहिना ओकरा देख देख जरैत रहै छी आब नीके बात नीक बात कहै छै तऽ कहै छै जरै छी हम जरै नहि छी हम कए दिना देखै छी गप करैत रहैया। अपन बहिन के जँ समझायब पूछब नहि पूछबै तऽ हमर की लेबै एक दिना तऽ हकत से कहनो छलै कनिया। कोन घर में छै कह न तऽ हम ओकरा उठाइयो के लाबबै। कोन घर में रूम में सुतैया से कहू तऽ नहि अपना पलंगड़ी पर सुतल ये जा न कहब तऽ ले तऽ हम आबै छियौ ताबे उठा बरू बोरा भरि जेतौ ने आलू ओते रे सबटा बेच बेच कऽ रिचार्ज कार्ड भरि लेलक आ कहै छी तऽ अहाँके विश्वास नहि होइया जब एक दिन ठेस लगत तब बुझब। खूब ठेस लगै छै कि ठेस लगै छै तोरा ओहिना रहियो ठेस लगबै छी आ अथी लगबै छी लगबैत रखो। जाउ सुति रहू। कोना छी गे? मसगरे उठा लेबै जाउ। ये चलि एलियै नहि उठल महारानी भाषण करै छै उठल न बहिन वाला बनै छै जाउ बहिन मे उठै छै ना धिया पुता एको टाइम रहै छै अथी से स्थिर से बा बड़ महारानी बना के पूजा करी पूजा करब कथी भेल नीक हैत। भाभी तखनी तऽ अहाँके बहुते सुनि लेलहुँ की भेल हम भैया पे किया घुसा रहल छियै? अहाँके भैया पे नहि घुसायब तऽ ककरा अहाँ पे घुसाइ छी तऽ ककरा पे घुसा रहल छी तखनी हम सुनि रहल छी ने अहाँके बात छोड़ि दही ने की करबै भैया जी हमर संगे छै तऽ हम नहि घुसा सकै छै सएह तऽ कहै छी हमर नाम लए के किया भैया के घुसा रहल छी हमरा पे जते झाड़ै छै झाड़ू लेकिन भैया पे नहीं घुसा हम कहि देलु अहाँ के। अच्छा की छोड़ दे आलू उठा कथि कहब छोड़ू ना ये हमरा की कहै छी जे कहै छी से हमरे त कहै छी भैया हमरे कहै छी हम से कहि दै छी सबटा आलू पहिना रह जात छिटम छिट भए जात से हम कहि दै छी। अहाँ की करै छी अहाँ के बैठल छी छोड़ ना दे देखि न भैया केना केना कहै छी नहीं बुझै छै अखन उ नहीं बुझ छोड़ दे ना 10 भाभी लोग सब 5 मना ले हम क्या ले लिए मचान बाबा अहाँ के पाली से अपन उठा ले चुप ना है इसलिए बेसी ने हल्ला करू कथि करे पड़तै हम चुपले छी सब खेला अहाँ के छी से भाषण के छी हम। हे भगवान बेसी झगड़ा नहीं करू क्या बहुते सुन लेली ले कहू हम की करबै ले कहू कहू त नहीं अहाँ के कत कुछो न कहै छी हम कथि कहब अहाँ किया आब मुंह में की भए गेल लड्डू चल गेल अहाँ के हम की कहब कोन नीको बात कहै छी त अहाँ के लगैया भरि को की हैया नहीं कथि नीक बात कहलियै भाभी हमरा हम अहाँ के सुहाय छी नहीं बात कहू न कनी भाभी चाय बना दे कहै छी त बाप रे जहन मरचा लागै छै ना ए हमरा चाय बना अहाँ नहीं बना सकै छी किया हमरा के लागी नहीं बना दै छी कहियो का हमरा एक रति डाँट पर दरा दै छलै एक रति कहलियै चाय बना अहाँ भाभी चाय बना दियौ हमरा कहतियै त हम जाइत दैतु न या ए अहाँ के कहब भैया परसों हम जाइते न रहियै की कहू त पूछू त भाभी से बेसी मुंह चढ़ै छै अहाँ के देखियौ की की बजै छै देखू त पुआर के अथी से कुटी टूटी काटे ल ओहिना छै धान उसने ल ओहिना छै लगलो पुलक आ बुचिया पढ़ै छै नै ओकरा कॉलेजो जा पड़ै छै कॉलेज करे कि नॉलेज करे कोनो बेसी दिन रहतै ई चलि जेतै त आब सएह त जाबे करैया जल्दी भाग जाइ घर से यार हम दिन रात अपना बैठल चालू देखी हमरा कहै छै भौजी कहैत रहै छै हम कर दै छी लिअ न छोड़ न दही ये सॉरी ले पकड़ की करबा छोड़ यो ली ली करू या नहीं करू हमरा कहै छै मलकान अपना मलकान नहीं देखी न बैठल छै मोबाइल चलै छै हमरा कहै छै कते करबै हम 5 मन आलू पैक के देलियै मचान 5 मन आलू ओते 5 मन आलू बेसी केना केना कहू चुप जे ओइ दिन देखै जितनी कितनी हम जे 5 मन आलू कोन कोन साथे भैया 5 छोड़ न दा की करबा नहीं बुझै छै भौजी आब कनी उठबा उठ एक दिन आइ छै न भैया डेली डेली भाभी एना न कहै छै हमरा हमरा नहीं नीक लागै छै हमरा जल्दी बियाह कर दो सब कुछ कहत रहे जे फोन बड आबै छै तोरा में ककर फोन आबै छै ओते भैया सुन के सुन लिया की कहलक जल्दी हमर बियाह कए दियौ और नहीं देखी डेली हमरा घर पर छै त कहबै ना जमन कोन छै त बियाह नहीं करे पड़तै या तब की करत कहत गार्जियन के कोनो वैल्यू नहीं है हे भगवान आइ काल्हि के युग में चलै ये भाभी शांत रहू हम कर दै छी की करब कहू आलू उठा दी टाइम दे दी की कह दी कहू ढार दे दी कहू की कह की कुछो न हम कहै छी अहाँ के जाउ सुति रहब नहीं सुतबा नींद टूट गेलै अहाँ के बकबक सुनै से हमर कान पाटि गेलै लिअ टीवी चला के भाभी के मुंह बंद कर एकदम हम बंदे छी चुपे छी मारबो न जे और उनटले तामस चढ़बू न हमरे गलती छै हम की कहब हमरा काम करे देब सब हमर कारण झगड़ा बेदरा करी सुटबा जे हम धै देबो अखनी हमसे धै देबो कथि धैया देबो और नीके हेतै अहाँ बहिन के बात मारे छै न भगवान अहाँ सब नहीं रिसाउ न छोड़ दिया न भाभी बहुते बोलै छै छोड़ दिया छोड़ दिया हमरा कहलकै आलू उठबे हम आलू उठा छोटकी बहिन हमर दुलारू छै तू तो बहिन के बात ला के मारिए दिया न निकालिए दिया न की भए जेतै तब बहिने देखै छै केना केना बजै छै पहला कहै छै भैया हमर बियाह कर दे सबसे नीक वही हम अपने घरे वाला के घर में पड़बै हम छोड़ दे भजिया न छी कोनो की हम अपना हिसाब से करबो अहाँ हिसाब से करबै कथी नाम बजिया न त ई की कहै छै जे देखै छी अहाँ के मुंह लगल कहैया जे बियाह कए दैया बियाह भाभी देख दिन रात में ताना मारैत रहै छै दिन रात हमरा कहै छी दिन रात कोसैत रहै छै हमरा हमरा नहि बजबू जाउ हम अपन काम करै एते के भाभी कोसै के टा नोनै छियै कथी न लाड़ पैसे राखती हमरा अच्छा ले हे लड़ाई नहीं कर उठा बोरा पकड़ लिअ लिअ दौ खुश भेल न रहू खुशी रहू सब आलू उठा देब हां की कथी ल तोरा एतनी आलू ला बाप बाप करै छै जेना हम तऽ कामे न कर सकै छियै दियौ न जल्दी जल्दी है हमरा सब नहीं हैत छोड़ि दौ न भैया अहाँ छै तऽ अहाँके बहिन अथी देखबैया दौ भैया जल्दी जल्दी दौ भाभी का तखन केना करै छै काम तखन से घर में सुतल छली केना करबै तऽ ओतबे करैत रही बाप रे बाप करबो न करै छी टप टप मारै छी हमरा की करब ओते केलो तऽ नहीं भेल ले ओहो चलि गेलै चल गेल तऽ कथी करब हम पकड़ा न पड़ब जाउ न अहूँ चलि जाउ ओतऽ से लाभली हमरा जे उठाया आब नहि उठेबी हमरा नहीं हाथ उठा अखन हम धै देबो हम धै दियन तऽ की भए हम छोड़ि दै से धै दे चपने न धै देबै हटाउ आरो करै जे छै नहि करू नहि ओते बुझै छी उठा नहि हे रुको आबै छी। नमस्कार दर्शक वृंद सब, ई वीडियो हम सब जे बनेलियै, ई वीडियो अहाँ सबके आब नीक लागल कि नहि लागल से तऽ हम नहि कहब, मगर भौजाइयोके ननैदके दुख नहि देना चाही और ननैदोके भौजाइके दुख नहि देना चाही। सब परिवार मिलकर रहना चाही, कोई न अलग रहना चाही, तब कुछ काल्हि अगाड़ी भविष्यमे कए सकै छियै। नहि फुटानी सोचबै तऽ काल्हि अगाड़ी नहि बढ़ि सकै छियै। ननद भौजाइमे बहुत डिस्टर्ब होइत रहै छै, मगर नहि होना चाही। हमहूँ ककरो बेटी रहियै, ककरो घरमे आबि कऽ भौजाइ बनलियै, इहो छै बेटी, इहो ककरो घर जेतै भौजाइ बनतै, एकरो ननैद हेतै, मगर एहि तरीकासँ घटना नहि होना चाही। सब परिवार मिलकर रहू, मनोरंजन उठाओ। नमस्कार।